बहुत निराशाजनक प्रदर्शन भारतीय टीमके आइ। आओर जखनसँ टीम मैदान पर उतरलै तखनसँ बुझाइते नहि छलए जे टीम जीतऽके लेल उतरलैया। शारीरिक भाषा कहियौ या इंटेंट, एगो शब्द कहै छै जे हौसला, हिन्दीमे कहि सकैत छी या मैथिलीमे, जे जज्बा चाही, जे लगन चाही, ओ टीममे बिल्कुले नहि देखाइ देलक। एना लागै छल जे टीम मैदान पर संघर्ष करऽ लए उतरबे नहि कयल अइ आओर केवल अपन जगहके भरऽके लेल उतरल अइ। चाहे बल्लेबाजी कहियौ, चाहे गेंदबाजी कहियौ, दुनू मैच जे भेलैया दुनूमे संघर्ष करबाक जज्बाके कमी देखायलैया टीममे। आओर निश्चित रूपसँ एगो भारतीय क्रिकेट फैनके रूपमे बहुत खराब दिन। आब भारतीय टीम लग बहाना नहि छै जे हमर कोच नहि रहै, हमरा ई प्रॉब्लम रहै, हमरा पैसाके कमी रहै, हमरा अभाव रहै, किएक तऽ भारतीय क्रिकेट कन्ट्रोल बोर्ड दुनिआके सबसँ अमीर बोर्ड छै। तऽ भारतीय टीम कोनो बहाना नहि कऽ सकैया। भारतीय टीम लग सब चीज छै आओर सब चीज भेलाके बाद अगर भारतीय टीमके प्रदर्शन एहन रहै छै तऽ भारतीय क्रिकेटके भगवाने मालिक छथिन। निश्चित रूपसँ भारतीय टीमके जिम्मेदारी, प्रदर्शनके जिम्मेदारी के तय कयल जयबाक चाही। आओर एहन प्रदर्शनके उम्मीद नहि छलए। भारतीय टीम अगर लड़ि कऽ हारल रहितै तऽ कोनो बात नहि, लेकिन बुझा तऽ इएह रहल अइ जे आत्मसमर्पण रूपी प्रदर्शन छै। आओर की कहू एहि हारके विषय।